जा केओ तऽ रास्ता पैबो न करिहे, ककरा हम थालो पड़बै? आइ तऽ जतरो न बनतै बुझाइए। देखै छी कनी देर बैठ। गोबर माटी सानि कऽ राखले छियै, आइ जकरा जे पड़तै ओ तऽ घिना जेतै। नहि 3-4 दिन कंटिन्यू नहेलकै तऽ ओकर गन्धे नहि जेतै। खाली केओ आबू ने, आइ ककरो नहि छोड़बै। बूढ़ रहे, जवान रहे, बच्चा रहे, धिया पुता रहे, हम ककरो नहि छोड़बै। आइ जुड़ शीतलमे लोक इहे करी है। ए, मजा आ गेलै, मजा आ गेलै। देख देख, अरे अरे, हे हे हे, देखी रे पार्टनर, देखी रे पार्टनर। हे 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 हे, चुप! दिमाग नाम के चीज नहीं है अहाँ के कनको। कथी? हे, की की कर थाल पड़े लिए? लिए? ई की कर लिए? की कर लियै? हां, ई दिन ही आइ के फट, अभी हम रात बना देब। चिल्ली कि नहीं चिल्ली है? कथी आबै तऽ भागे छलै? रे बा। कते सनगल छै रे। आ कथी के लागी सन कर? अरे की कर लिए? की कर लिए? माटी माटी खेल लिया। हे, माटी माटी खेल लिया? इतने सुंदर कपड़ा के माटी माटी खेले वाला लगी है? आइ कोन दिन से कत रे बौआ? दिन से कोन मतलब? आइ जुड़ शीतल छै, सिरुआ पबनी छै, तऽ सिरुआ पबनी में कथी लोग हे, करलै? सिरुआ पबनी में हे हे नेना के हे, माटी देखी खेल कते लिया। सन बड़ी बदतमीज है ये। हे, चुप। ए, कते सनगल छै सनगल। कथी? हे, कते कनको सनगल? दिमाग नाम के चीज नहीं है। ये जुड़ शीतल फूट शीतल आपके खेली छे तो यहाँ भर दे थाल था दे लिया। हमरा सन सन आदमी खेली है। हट, अहाँ सन सन आदमी खेली बेवकूफ लड़की। मानू से लोग कत्ता जाइत रहे छै, की करे छै, भरि के गंदा कर कतौ देलकै। जाइत रहे, जेना होली लोग के ककरो से खेली ना, ओहने ई बात ए, होय है। होली या तोली के बात नहीं करू, होली होली होय छै। आ ई थाल हम देखू तब रे बा रे, तोरा तऽ पूरा नाश कर देलकू रे। हैं, तोरे सन सन मन आदमी दे जे भूल की जाही करी की नहि करी। कहि दै छी, जादे जमौरा नहीं करू। हे, चुपचाप कर। बेसी हमरा फटे फटे नहीं बोल, बुझला कि ना? देखो, उल्टे चढ़ल जाइ छै ई। कथी ना चढ़ू रे? ई अपन मिथिला के अथी धा अथी छै, बुझले कि ना? कथी मिथिला के? कथी है? कथी मिथिला के? मैथिली के परंपरा छै। ई मैथिली के परंपरा छै। हे, बेसी मुंह अथी नहीं कर, तोर मुंह हे, देखी रे, उल्टे चोरी आ उल्टे सीना जोरा जोरी। हे, उल्टे चोरी उल्टे सीना हे, चोरी। देखी, चुप। उल्टे कामो करना कर कथी चुप? उल्टे देखी दिमाग लग- फटा फटा करके। हे हे, हे, रे बा। मुंह में ना रे। रे, गांव में कोई नहीं चोरी तो जबरदस्ती चल कर जाए है। हाँ, आई गांव में जतऽ जेबै ततऽ एहने व्यवहार मिलतो। है त अहाँ अपना गांव के व्यवहार अहाँ अपने गांव में रखू। तऽ ले ना। हे हे, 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 मजा आ रे बा, गेलै। ए, कहि दे छोरी आप दे दे में फिर तो ठीक रहो तो। कथी कभी रे छोरा? रे बा, ए जे लाज बिजने लग जेतै। नहि। दे निर्लाज जी नहीं त भेलौ। निर्लज जले भेलौ। रे बा, फिरो रे रे, कोई ना है। देखी देख, ए, कहि दे छी। मूल्य पीछे। देख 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 दे, देख। ए, छोरी साफ है, छोरी के लाज बिजने लग जाए। देखबी तो दिमाग के नाम चिड़न छै। पूरे गलती करै छै। बौआ, एने कथी भेला? ए, ई यही गांव के है। ई हमर ननद है, तऽ हमरे गांव के आवे नी। नहीं त अहाँ के ननद है त वही ननद के बोला रखने छी कैला। भौजी, अहाँ लगाउ ने, ई- बियाह करू ना। देखी त अहाँ हम कतऽ के छियै? ए, हम कत्ता के छी? हमहूँ तऽ हइया के छी। हम जाइत रहली अपना काम से, हम दुनू दोस्त ई कत्ता से कत्ता साहब के भरि दे हमरा सबके थाल अच्छा, बड़ बजले छै तू। कते कहिया बाजै गई? छै? मिथिला के ए, परंपरा यहाँ सबके नहीं मालूम। यहाँ परंपरा कोइ छै तकर छै मतलब की जे जाइत रहे तकरे धा दियौ। हां, तेना बला अंग्रेज के हमरो बच्चा। कनी लगवा दियल, रुकू। हे, देख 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 हे, हे, ननद तऽ ननद भौजाइयो से हां, दिमाग नाम के- मिथिला के परंपरा है। हां। ए, तऽ मिथिला के परंपरा है तऽ अही के गांव के परंपरा है ये। अरे भौजी, ई सब बुझा अंग्रेज के बच्चा। ई जे छोटका छोटका शर्ट आ ई पैंट पहिर लेलकै तऽ बुझाय अंग्रेजे के बच्चा भऽ ये गेलै। तो बुझाइया नहीं पियर है। या तुम्हें बुझ नहीं है जब पहले मिथिला के परंपरा है से बात रहता है। हाँ? मिथिला का परंपरा रुकू, हुआ कि रुकू, मिथिला नहीं का निक लागैया। देखियो ये केहन केहन रे। देह में भिरल जाइ छै, खान देखियो। पैया का जे ई शर्ट आ ई पैंट पहिर लेली तऽ भऽ गेलै अंग्रेज के बच्चा आय। उल्टे ई सब सीखे। हाँ, तऽ काफी अहाँके नीक बात कहैया तऽ दिक लगैया। ऐसा पहिले हमर बाबा पुरखा, एकरो सबके बाबा पुरखा की करै छलै? इहे खेलै छलै ना होली। थाले माटी खेलै छलै। कथी है? रे भाई रे, एकरा सबसे हारे मानला में फायदा है। एकदम ठीक कहली। एना कर, देख छी सुरफुराई है। चल चल, निकल है, रुको रुको, निकल। पाला पड़ले भौजी, अब मुड़ी मचरवा सबके सबके सीख लेते अब। हाँ, अपना सही परंपरा में बात ढेलो कहली। जते। आ सही बात कहली, ई सब बड़ स्टाइल मारै छलै। स्टाइल कि बुझाइ छलै जे कतऽ के धिया पुता अमेरिका से आयल है। ए, त कनी हमरे सबके थाल देबे तू ना। आउ ने, दै छी। बैठ, भागै छै कतऽ? भागी। ब ब ब ब ब बड़ जल्दी बैठ। आ एकरा सबके बुझाइले होती। तोर फुट्टा सब सब के चल। आब दोसर के पढ़ाबै छी। हाँ।